छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। मधुश्रावणी पञ्चमीके तऽ तैयारी भए गेल हैत। अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके सब लोकनिके नाग पञ्चमीके शुभकामना अइ। आब बिन्नी दऽ रहल छी, फकरा दऽ रहल छी, से सुनू। पहिले चाननके हैत, कुसुमके हैत, नागके हैत, तखन हैत आओर बिन्नी सब। तऽ चानन जखन छीटब, चनाइके पूजा करब, मन्त्र नहियो आयत तऽ चनाइके जे पूजा करब से सुनि लिअ फकरा। एहि मन्त्रसँ, एहि बिन्नीसँ चनाइके पूजा होइ छै। जहि बन चन्ना चानन भेल, ओहि बन भए बसात, चन्ना सौरभ महि महि गेल, जहि बन शीतल बसात। तीन बेर कहायत। कुसुमके पूजा करब तऽ कुसुम फूले कुसुमावती, कुसुमा लत्ते फतोर, बियाहि रहितु कुसुमा ऊपर लगबितियौ छत। नागके पूजा करबनि, नागके दूध देबनि तऽ कहबनि जहि बन जहि बाबा सपनी खेलाओल ओहो देत लाबा दूध सपनिया बैरिन भेल पिया लऽ जाय बड़ी दूर। तकर बाद हैत जहियासँ भेलौ मन मना रे, बिसर खसली सोमभरा रे, कानत गौरा फोड़त डार हे दाइ बिसर राखू नार, आज तू लेली पाँचो बहिन सकल शरीर गमि गेल बिन्नी बिन्नी हे विश्वकर्मा देवी दे पितरके देख देलहुँ तामल पाट पातके डोरी आतर आतर लागल थोपी बिसर करती शुभ कल्याण। इहो तीन बेर हैत। गोसाउन दान बेर मान बड़ सुन्दर बड़ सोहाग बड़ राधा सान जगत गोसाउन मधस राजाके बेटी कुम्हराजूके बहिन दैसन भाग लेली सन सोहाग पबनैतिन कोहन। इहो तीन बेर कहायत। तखन आयत पूर्णी पत्ता झिलमिल छत्ता ताहि चढ़ बेसली बिसर माता हाथ सुपारी खोइ पान बिसर करती शुभ कल्याण। ई लास्टमे हैत। तकर बाद चिपरी पाथे लिपरी किलर छिटकावे केस में तो पूछा गे गोरी तोहर स्वामी कोन बयस, पान खाए मुख चले डंटा हाथी मारि करे बलमंता सिंह तोड़ करे आही आरी ताही पुरुष के हम बहुआरी। इहो तीन बेर कहायत। पगिया तोहर लचरन मनसा डरबा छित नारे, जकर हम तिरहुत नहि भेटिया तेकर तो बनिहार गे, पनिये कुपछे मारे सौ बुआर गे, जमुना तोहर कादर उठाइ छौ जुड़बा कोन सिंगार गे। बहु अयलै बहु ढिंगरी अयलै बहु से अयलै सीख रे, एते वचन जँ पहिले कहितै तब लगबितियै प्रीत रे। काजरके कजरौटी चुटुक चुटुक उड़ि जाय, लाख रुपैआके नैहर पिया बिनु छोड़लनि जाय, पिया पठाओल चोलिया बत्तीसो बन्द लगाय, धनी अति कुलमन्ती रखती चोरी छुपाय। बिन्नी उठल झाड़ि कोन, बिन्नी उठल पहिल कोन, बिन्नी उठल झाड़ि कोन, बिन्नी उठल दोसर कोन, बिन्नी उठल झाड़ि कोन, बिन्नी उठल तेसर कोन, बिन्नी उठल झाड़ि कोन, बिन्नी उठल चारिम कोन, बिन्नी उठल झाड़ि कोन, बिन्नी उठल पाँचम कोन। ई बिन्नी सभटा भऽ जायत तकर बाद हैत दीप्ति फरा। दीप्ति फरा जाउ घरा मोती मानर भरू मोरा, नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसर भरू, बाल बसन्तन भैया बरू खोना मोना मामा बरू, बासकी राजा बाप बरू, बसकाइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। ई फकरा जे अइ, ई बिन्नी जे अइ से अहाँके पाबनो कालमे हैत आ रातिमे जे सुतऽ लागब, बॉल मिझाबऽ लागब, जाबे मधुश्रावणी पञ्चमी हैत ताबे ई अहाँ पढ़बे करब कि पढ़बे करब। दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा, नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसन्तन भैया बरू कोना मोना मामा बरू, बासकी राजा बाप बरू, बसकाइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। ई बिन्नी जे छै से अहाँके शुरुओमे आ लास्टोमे होइ छै। दीपो मिझाबऽ कालमे ई होबे करै छै। अहाँके ई याद करऽ पड़त, ई पूरा रटऽ पड़त भरि मधुश्रावणी पञ्चमीके लेल। ओना लोक सालो भरि ई पढ़ैए। पढ़ैए कथी लए जे साँप गुज्जर बिच्छू घरमे नहि आयत, ककरो छुअत नहि, ककरो छापत नहि, ताहि लऽ कऽ ई दीप्ति फाड़ा लोक पढ़ैए। तऽ ई अहाँके पाँचो बिन्नी देलहुँ हँ। लास्टमे जे होइ छै जहन केचुआ लऽ कऽ गोर लागि लागि कऽ तब ई बिन्नी सुनब, तकर बाद होइ छै कथा। जहन केचुआके घुसियाबऽके होइ छै तखनो एकटा बिन्नी होइ छै। पूर्णी पत्ता झिलमिल छत्ता ताहि चढ़ि बैसली बिसर माता हाथ सुपारी खोइ पान बिसर करती शुभ कल्याण। ई बिसरके प्रणाम कऽ कऽ आ केचुआ जे होइ छै, बिन्नी जे होइ छै, से लोक फूलमे घुसिया देलक आ धऽ देलक। तऽ अपने सबके ई फकरा देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। नीक लागल कि नहि नीक लागल सेहो हमरा कहब कमेन्ट द्वारा। आ एहिमे इएह छलए, एहि फकरामे जे छलए, एहि बिन्नीमे इएह छलए। बिन्नी तऽ सुनि कऽ तखने कथा सुनब। जय मिथिला, जय माताजी।